राजा जी, गर्मी से बेहाल बनी, फुकत फुकत चोल गैला भोल राजा जी, जल्दी भेज द कोरियर से डरमी कुल राजा जी, डरमी कुल सैया जी, हो जल्दी भेज द कोरियर से डरमी। ए भौजी। ए बाबा यार, बड़ा गीत गाबि रहल छियै। उ अहाँ के भैया नेहा अंगना में, ताहि दुआरे कनि गुनगुनाइयो ले लिअ। अगर अहाँ के भैया के सामने जे एना हम गाना गएबै, गीत गएबै, तऽ माय के my 10 गो गारि हमरा पहिले दऽ देतै। गे मौगी, सिंगर बनबे से हमरा कहैत रहै। अहाँ कहाँ गेल छलियै गे बौआ यौ? गेल छलहुँ गाछी, गाछी लेने छै ने आम वाला। हाँ। तऽ ओतै भरि राति के ओगरबाही केलहुँ अपन। अच्छा, ओहिमे की है? आम है ये बिज्जू आम, पकै लगलै आब। बिज्जू आम? गिरे है, हाँ। कहाँ? आ देखियौ, आ देखियौ, देखै छियै सब बिज्जू राति में गिरलै। आ सब राति में गिरलै? राति में गिरलै, देखै छियै। ए, रुकू ने बुआ, एक मिनट, एक मिनट। पाकल पाकल छै। की कहै छी, नहि रहबै गाछी में तऽ भरि टोला के लोक सब जाके बिछो लेतै सबटा आम, आ ऊपर से तोड़ो लेतै ढेपा मारि मारि कनि देखिए एकरा। के। आ, खाउ खाउ खाउ। केहन लागैया? खट्टा छै। अरे कोई बात नहीं, ए, एगो दूगो, एगो दूगो रहै है खट्टा, बिज्जू भेलै ने, एगो दूगो रहै है। आ लिअ ने तऽ 4 गो राखि लिअ यहाँ। अहाँ राखि दियौ ने एहिमे, राखि दियौ। हाँ, आलू अभी नया नया है ना, तऽ 3 नीक गो लगतै। हैया राखि देलहुँ, एगो खा रहल छी, 4 गो हम दैये देलहुँ। आब लिअ, हम चलै छी भौजी। हाँ हाँ। चलू, हमर इंतजार करै छी। अच्छा गे my, गे my, धाइ धाइ खाली छी जे बात है, खट्टो है लेकिन मीठ नीक लगे है के खाय में, कियाकि नया है ना। 4 गो आम है, एहिमे से 2 गो हम खा लै छियै आ 2 गो राखि देब अपन घर वाला ला। उ एते सब्जी खेती सा तो खेते गो अपन। लेकिन देखो ना कखन गेलै सब्जी खेती सब्जी देखै ले, से अखन तक नहीं एलै हन। गाँव घरक चोरबा सब कते ये से नहीं कही, सब कदुआबै के कट काटि लैये हैं, ओकरे ला हम लगेने छियै। जहिया पकड़ा गेलै तहिया तऽ हम ओकरा टांग हाथ के छोड़ा देबै। तोहन मजबूरी में हमरा खिज्जा काटऽ पड़ैये, की करू, नहि कटबै तऽ ओहो नहि बचतै। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ हम चोरबा सबके। झाड़ा फिरै बहाने आयल आ तुरन्ते काटि लेलक आ सीधे चलि गेल। अखन महगा छै सब्जी सब, तऽ बुझै छै चोराइए के खायत। एहन नहि छै के कमा के खायत, से नहि कि कनियाके दऽ देबै कोइ बनबै लए सजने, आ सरिया के नाश्ता कऽ ले आ सरिया के फेर खेते पर आबि जाय। आ नहि एबै तऽ जेहो छै सेहो काटि लेतै। आ सरिया के कतहु छुपैक के बैसबै, खाली देख जियै नहि हम ओकरा सबके जे हम पकड़ा गेलै तकरा दर्द लेने छोड़बै नहि हम। ए भाईजी, कतऽ से ले आयल छथिन कदुआ? एगो दथिन ने सब्जी बनावे ला। दिए गो छेबे करै सजमनि है, एगो सासुर भेजबै, एगो के अपने सजमनि बनेबै। दथ ने एगो, हिनका तऽ खेत में कते नहीं है, ओहिमे से फेर जाके काटि कऽ ली अयथिन। आय आ हमरा सब्जी नहीं है घर में। नहीं नहीं, दुइये गो छेबे करै तऽ हम केना दऽ दू? हे हे, हम जाइ छी। हे एगो दे देथिन ने हे, भाईजी। जादे नहीं हमरा तंग करू, अपने रोपने छी तै लाके, अपना सुखे ने रोपने छी कि हम बहाना सबके दिए बंटवारा कऽ कऽ के। गे दाय, गे दाय, केहन है हमर भैंसुर? आँय, मुँह खोल कऽ मंगलियै से एगो कद्दू देथिन आ से नहि के नहि देलकै। अहाँ गेलहुँ? हे लिअ सजमनि लेलहुँ, अकरे सब्जी बना ले। बुझक आयो, खिजे खिजे किया काटि लेलियै ये सजमनि? की करिए, चोरबा सब दुआरे छोड़ि दिए हम। आँय, खेत में जाके देखियौ कते बतिया सब काटि काटि लेलकै हन। घर में बैसल जे छै से बुझै छै अहाँ? एको बेर जाके देखबो करै छियै? उपद्रव होइ छै से धोचबा धोछिनिया सब एगो साग सब्जी नहीं रह दै है के बाड़ी में। आँय, दोसर के लजैत होतै? अगले बगले के जाइत होतै, काटि के लाइ होतै, तऽ सोचैत होतै बावे के खेत है, ताहि दुआरे जब की राखि दियौ। कहू अहाँके, हम आबै छलहुँ ने सजमनि लऽ के, हाँ। ई छोटकी मांगै छली सजमनि, एगो दऽ दिअ ने। गे my, गे my, ओकर मुँह बड़ चिक्कन, सब कदुआ मांगै छलैया, दऽ दिअ। इएह दुआरे कहलियै के एहे ला हम रोपने छी। राखू, अपने सब्जी बनेबै। हैया राखै छी, लिअ। कदुआ के सब्जी, चना के दालि धऽ कऽ आ भात बना लेबै। जा हटू। हाँसू हमरा राखि दै कहै छियै। हम मौगी केना जाइ खेती में? हम खेती में जइए कि घर देखिए कि भनसा भात देखिए, सबटा काम हमी देखते। मनसा, तू की करबे? ये आँय, आम देख रहल छी, कतऽ से आयल हन? छोड़ू ना, कतऽ से एलै नहि एलै, जा एकरा धो के खा लिअ गो, जाओ। किया नहि बतेबै? अरे और हम खेलिएगा और अहाँ राखि दैएगा, जाओ ना खा लिअ ना। जा ठीक छै, जाइ छै, खा लै छी। एगो खा लेब छोड़ि दै सोचि छी, एगो छोड़ि देलहुँ अहाँके खाइ लए। आ, लिअ लिअ, रखू। लो। आइए ऐसन के आम ले कऽ एलियै? आइ आन दिने एक छिपा ले कऽ अबै छलियै, आइ की कऽ देलियै आम के? की कहै छी, भरि राति एक तऽ जागल छलहुँ गाछीमे आ भोरारियामे जाके आँखि लागि गेल सुता गेल लेट के उठलियै जाबे उठै छै उठै छै ताबे गाँव घरके छौड़ा सब जाके बीछ लेलकै सबटा आम आब कनि मनि बिछलियै तऽ ओ जेहो लऽ के आबै छलियै तऽ भौजी आम मांगि लेलकै तऽ चारि गो आम ओकरे दऽ देलियै। अच्छा तऽ अहाँ चारि गो आम पहिले अही भौजी के दिएलियै नै? आब की करियै मंगलकै मुँह खोलि के तऽ कहलियै कि एगो के बदला चारि गो राखि लिअ। आइयो अहाँके भाय से हम कदुआ मांगली से हमरा नहि देलक हमर मुँह मुँह सन भऽ गेल आ यहाँ जाके आम उठा के दिएली ओकरा। भाईजी से कदुआ मांगने छलियै? हाँ एतऽ से भाईजी दूगो कदुआ लेके जाइ छलखिन हँ तऽ कहलियै भाईजी जगह कदुआ दे देथिन हमरा घर में सब्जी उब्जी नहीं है से हमरा जे एना कऽ कऽ बोलल जे हमरा काने सन के मुँह भऽ गेल आइयो एगो कदुआ दे देते तऽ की भऽ जैते यार कथी नहीं देने छियै जे चीज कम होइ छलै से चीज जाकऽ दियाबै छलै तेल ले नून ले हरदी ले एकरा चाउर दू आधा किलो आटा दू अइ अपना बेर एगो कदुआ मांगलियै तऽ ओ हमरा गाड़ी दे देलक। मतलब कदुआ मंगलियै तऽ यहाँ के भाईजी गारि देलक? अरे गाड़ नहीं देलकै एना कऽ कऽ बोले तऽ गाड़िए सामान ना भेलै यौ आँय एना बोले के चाही। बुझक तऽ आँय बड़का भाईजी के लेल हम की की नहि सोचैत रहै छी आँय कोनो चीज मांगैया तऽ एगो के बदला दूगो दऽ दै छियै दूगो के बदला चारि गो दऽ दै छियै आँय आ हमर कनिया एगो कदुआ मंगलकै तऽ हमरा कनिया के दबारि देलक। अहाँ तऽ परचट्टा छी अहाँ तऽ भाय भौजाइ ला मरै छी आ अहाँ के भाय भौजाइ अहाँ के देखे चाहैया कोन जरूरी छलै ओकरा चारि गो आम देबे के अहाँ ओकरा चारि गो आम दिएली ना हम अखन के अखन जा छियै आ ओकरा पेट में से चारू आम घीच के लियबै कथी बुझा हे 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 रे रे देख जा देख जा बेकारे कहि देलियै एकरा कोनो बात बेकारे कहि देलियै अब गेलै लड़ाइ करै लए भौजी से आ भैया से लड़ाइ करै लए गेलै देखै छियै देखै छियै पीठे पर जाके। बड मीठ छै आ बेजियो एहन आम छै केतनो खा लेतै तऽ गैस नहि बनतै है आ दोसर आम सब लोक खा लेतै बेसी आ तुरन्ते ओकरा गैस बनि जेतै। ई सबसँ निरोग होइ छै आम। आइए ई आम के देलक? अरे अहाँ आम खाय से मतलब राखू ना, अहाँ गुठली किया गिनऽ पर लागल छी? आँय आम खाउ अहाँ। ए मजा आबै छै खायमे, तते मीठ आ तते खुशबू छै। हाँ हाँ खा लो खा लो धन हमर साई देलकै जे आम खाए लोक सब नहीं तऽ बाप जिंदगी में कहियो खैले छलैया। हे कथी बाजै छी अहाँ? अहाँके घर वाला आम देलकै हँ? तऽ के देलकै या? के देलकै? बौ खरीद के लेलकै कि नहिरा से लिए ले उठा के? आँय के देलकै या? आँय हमरा घर वाला देलकै ना तऽ चौभर लगा लेबा के घीच घीच के खाइ छै। कहै छै कि तोहर खइयौ गे बहिन तऽ खा ले ना हो भैया, तोहर खइयौ गे बहिन तऽ बहनोइया के देखल है। तऽ ई की बहनोइया के बाजैया देखल। अहाँ जे एते आइ अंगना में लबर लबर बजै छियै कि अहाँ हमर कोनो सामान नहि लेने छियै नहि खैने छियै? कथी? जे एते निर्लज भऽ कऽ बजै छियै। कथी खैने छी? आँय? कथी? आँय कथी के कोई कुछ हम नहीं जाने छे। देख आम नहीं खाएंगे आप, जिसका है से बोलेगा नहीं देते हैं। खा ले कच्चा वाला। खा लेलहुँ तकर बाद अहाँ फेंक देलियै। हाँ। आँय, फेंक देलियै। आइयो बौआ हमरा चारि गो आम की देली जाके बहू के सुना देलियै या? आँय? नहीं हमरा किया सुनाते, भौजाई के सबटा बात कहते भौजी ये आम फना के देलियै या पैसा फना के देलियै या ई उधार ओकरा से ले लियै या पैसा ओकरा दियबै ओहि ने ओकर बहू छियै तऽ यहाँ के अहाँ कहतै, जे हमरा हमरा के कहतै? तुम तुम करै छी से हमर कोनो चीज नहि लै छियै यार। कथी लेलियै? आँय? दू मुट्ठी नून लेने रहियै से बिसरि गेलियै, हमरा देलियै वापस? जे दैया के दैया हमर छोड़ न। हमर जे दू गिलसी तेल लेलकै से देलियै। आ यहाँ के घर ला कदुआ लेके आबै छै आ कहलियै भाईजी हमरा तरकारी नहीं है एगो कदुआ दे देथिन ना से हमरा की कहल नहीं हमरा अपने घर में तरकारी नहीं है तो नहीं है तरकारी यहाँ के घर में तो हमर आम किया कोई लेत केकरो घर में अपने खाना की अहाँ के से देल हमरा अपने देल कि लिया भौजी चारि गो खाओ अहाँ। यै अहाँ मांगलियै तब ना हम देलहुँ। हाँ, चुप चुप कोना बाप हमरा चिन्हा बहु कही के। गलत नहीं कहि रहल है, उचिते कहि रहल है। हमर से देल तऽ बड़ चिकन नहीं बड़ चिकन। अरे कथी देलक अहाँ के से? चुप रहो। एगो कदुआ तऽ मांगलक तऽ देबे नहीं केलक, अहाँ बात करै छी। ओहिना हम बासमती धान देने रहे एक बोरा एकरा भेल रहे तऽ एक बोरा देने रहे। अहाँ जे कहै छियै तऽ हमहूँ तऽ माँ कोइ देने रही जेना एते खेती में कक्का। तऽ बात बताइ नहि कक्का, कनि देख। हाँ? देखा, कथी के बढ़िया हल्ला? केलक तू चलि एलहक। कथी के हल्ला भऽ रहल छै रौ? हम तऽ एहि दऽ कऽ जाइ छलहुँ हँ तऽ देखलियै अङ्गनामे झगड़ा होइत कि बात विचार, कहलियै कनि देख लै छियै। केकरो आइ केकरो किन्हा कहा? पाइ आबि जाइ है, अथी के बेमारी बुझि जाइ है, तऽ किया लगै है? की भेलै? रे चुनाला, तोरा से हम आइ तक कोनो चीज मांगने हेबौ से कह तऽ। रौ बे, बौ, एको गिलास तक किछु मांगने हेबौ रे। तू इच्छा हो तक ना पिए ले तू हमरा लग बदमे रे। तखन तऽ हमरा अहाँ घर लऽ के आम देल कथी? खाइ है। आ हमरा की देलहुँ? तोरा भाई कते देने से तोरा के ऊपर वाला के बहुत से जाके पूछिए। कनी को में ने पाल ले से अथी भूल गेली रे, चपराट को देले ने ते। से बिसरि गेलै। हमहूँ है। केने छियै, हमहूँ केलियै बहुत। दू टाइम से किछु चारि नहि। टाइम कऽ देली। अरे आँय? भेलै पाँच कथी? पाल के जुआन कऽ देली, बियाह शादी कऽ देली, आब की करू? अरे फ्री में नहीं किए हैं बियाह। हाँ, अरे जो पैसा चोरी कमा में। के हम दिए हैं कुमार में तकर। बाप के अधुआवे जे तू कमा के होय, देलही होय, रे। होय। किसानी करैत आ, करैत। हिरो। काका तू यहाँ कहा? की बात छै? आइ तू यहाँ कहा हाँ। कि एक हाथे दह तब ने दोसर हाथे ल। एकदम एकदम। की झूठ का छियै? हाँ हाँ, कह कह। आइ देखक हमरा घर में तीमन तरकारी नहीं छै। हाँ। हमर भाईजी आबे कदुआ काटि के दूगो के हम आबै आबै छलै हमरा घरे दऽ। हाँ। मांगि लेलकै हमर कनिया। हाँ। आ से नहि देलक, हमरा कनिया के तेहन दबार दबारलक, हमरा कनिया के गाड़ा बकोर लागि गेल। गई तो गई मर गेलै। ए। आ अपना पर में हम जे गाछी से आम लऽ के आबि रहल छलहुँ आ ई जे मांगि लेलक तऽ हम एगो के बदला 4 गो आम देलियै। हे, आम के धमकी दरा रहे हैं हमको। क्या गो लिया था? 4 गो, 4 गो आम तो लेलकै। आपको 8 गो आम हम देते हैं, जाते हैं लेके आते हैं। लाइन कऽ दऽ दियौ, मारू आ आम आनि कऽ एकरा मुँह पर। लाज लगैया ओतबा तऽ लाउ। हाँ। ला। आनि कऽ मुँह पर आम मारतै, मुँह पर। 4 गो के बदला हमरा 8 के गो। मुंह पर मारते, हमरा कोई देने है कोनो चीज, या कोई कहत है? कुछ कोई नहीं मांगी कहत। तो तो है- केकरो है ने कुछो कन्या। ले ले छी। इएह करैत करैत हाँ। देखला नहि केहन झोपड़ी में रहै छै। अरे रुकल। हमरा तऽ अखनो दू दू हन्ना के घर छै, दू दू हन्ना के घर छै। हम तो कोठा के बनावे कलाम ना, कोठे ऊपर कोठली में उस पे रेल चला दूंगी। चुप, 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 कोठे ऊपर कोठली में ए, उस चुप, पे चुप, रेल चुप, चला ए। दूंगी। कोठा ऊपर कोठली बनाबे, आई पर रेल चला। सपना में, सपना में, अरे लेकिन कन्या। हमरा दू हन्ना के घर अरे है। कन्या। अरे हमरा कहै छै, ओकरा किया नहि कहै छै? आ, हमरा ये कहलक तोरी हमरा भाड़ा में। बोलावे गेलियै जे हमरा कोई पंचायत के हमरा हम बोलावे के हमरा कहै छै। ये, आब जा, हाँ, कि नहीं पीछा बात दे हट। करैया। आइ बार आम के सीजन छै, हाँ। गाछी लेने छियै 4 4 गो अरे आम हम बेच के देखा दो घर बना के। हम 4 कुंटल कीन के खा लेबै, 4 कुंटल कीन के आम खा लेबै। चार हम हम तऽ चार 4 कुंटल कमाइ है। 4 अरे कुंटल कन्या, तऽ फेंक तू देबै, आम चार खेलहक। फेंक दे। हाँ? एकोटा आम खेलहक। कैला? नहीं नहीं तो कैला? नहीं नहीं, एकरा जे हाँ? देलक तऽ खेलहक कि नहि चमड़ा। अरे हम नहि खेलियै, मर्दबा खेलकै। है तऽ मर्दबा खेलकै तऽ हक नहि हेतै ना, तऽ कहक ने आँठी आनि कऽ दऽ देतै, आँठी आनि कऽ दऽ देतै, झगड़े समाप्त भऽ जेतै। मरबै हँ हँ, आम के गुद्दा खा लेतै या अथी हगला आबला हमरा देत। हाँ, किया कह ले आम, ले ले आम, 9 गो आम दऽ देली तोरा हम। देखियौ देखिए 3 3 6 आ 3 9। चल चल गे राखो। भऽ गेल। लाज होता तो आइ के बाद दुनू प्राणी हमरा कुछो कहिए। लाज हेतौ तोरा। 4 गो के बदले 9 गो देलकौ, मुंह पर मारलकौ। लाज हेतौ तोरा। अच्छा, अच्छा, हाँ। है। 8 गो ने 16 गो अरे आम। दऽ देल दऽ दऽ देल 16 गो होइत। भेट गेलौ ना आम? हाँ। तऽ झगड़ा समाप्त ना? समाप्ते समाप्त। आ, आब समाप्त समाप्ते भऽ गेलै। समाप्त। नहीं उधो के लेना नहीं माधो के। आ सुन ना बौआ रे, ले बौआ सुन। कहलियौ कि आब झगड़ा समाप्त कऽ देलियौ तऽ ओहिमे सँ 4टा आम हमरा दऽ दे रे बाप के जलुआ, ई आम खातिर लड़ाई फंसि गेल। वाह। देखियौ देखियौ। खसो खसो। ए बौआ, कहलियौ ओकरा 8 गो देलही तऽ हमरा 4 गो आनि कऽ दे ने, जियब कि मरब? देखै छथिन खोरनाठी, देखै छथिन। लोले के हम दागि देब, से लोले के हम अरे दागि देब। बाई। खोरनाठी लऽ कऽ। खच्चर खसो। हमहूँ 4 गो आम खाय लए आयल हन, 4 गो आम। देख लेलियै दर्शक बंधु, गाम घरमे अक्सर जे छै से मौगी सब हींग ला हरद ला नून ला तेल ला झगड़ा करैत रहत आ रहत सब एके ठाम। ताहि लऽ कऽ कहलहुँ हँ जे गलती ई सब केलक हँ से गलती अहाँ सब नहि करब।